गर्मी आ बरसातके मौसम शुरू भऽ चुकल अछि। गर्मी आ बरसातके मौसम शुरू होइते मच्छर सबके आतङ्क सेहो बढ़ैत चलि जाइ छै। देखैत हेबै हम अहाँ जे रातिमे सुतऽके समयमे मच्छर कानमे गुनगुनेलाके बादमे या कटलाके बादमे नींद हराम कऽ दै छै। जाहिके बादमे मस्तिष्कमे विभिन्न प्रश्न सब सेहो अबै छै, जेना मच्छर नहि रहितै तऽ की होइतै, मच्छर नहिए रहए सएह नीक, सेहो हम अहाँ सोचैत रहै छियै। ओना विभिन्न प्रयासो सब कयल जाइ छै जे मच्छरके केना कऽ निर्मूल कयल जाय। विभिन्न प्रयास सब कयल गेलाके बादोमे मच्छर उन्मूलन नहि होबऽ सकल छै। एकटा अनुसंधानके अनुसार विश्व भरि 3500सँ बेसी प्रजातिके मच्छर एहि संसारमे पाओल जाइत छै। मच्छरके जे मादा मच्छर जे होइ छै अर्थात फीमेल मच्छर से मात्रे खून शोषै छै मनुष्यके शरीरसँ, किया तऽ मनुष्यके शरीरसँ ओ खून शोषलाके बादमे ओहिसँ प्राप्त होबऽवला पोषणके सहयोगमे मात्रे ओ अण्डा दऽ सकै छै। तैँ मादा मच्छर मात्रे मनुष्यके खून शोषै छै। कतेक मच्छर रातिमे सक्रिय होइ छै तऽ कतेक मच्छर दिनमे सक्रिय होइ छै। मुदा सबसँ बड़का प्रश्न, यदि एहि संसारमे मच्छर नहि हेतै तऽ की हेतै? की सम्भव छै जे मच्छर नहि भेलाके बादमे ई जे संसार छै से ठीक जकाँ चलि सकैए? ओना वैज्ञानिक सबके बात मानी तऽ पारिस्थितिक प्रणालीके लेल मच्छर एकटा महत्वपूर्ण जीव छै, किया तऽ मच्छर बेंग, ड्रैगन फ्लाई, गिरगिट, वादुर सहितके जीवके मुख्य आहार छै। यदि मच्छर उन्मूलन होइ छै एहि संसारसँ तऽ एहि जीव सबके आहारके जे सीमित भऽ जेतै आहार, एकटा ओ असर छै। संग संगे मच्छर विभिन्न वनस्पति आ गाछ वृक्षमे पराग सेचनके लेल महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करै छै। पुतली आ मधुमाछी अतिरिक्त मच्छर सेहो पराग सेचनमे महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केलाके कारणसँ मच्छर यदि एहि धरतीसँ विनाश होइ छै तऽ विभिन्न प्रकारके गाछ वृक्ष आ वनस्पति सेहो विनाश भऽ सकैए। तैँ मच्छर सेहो पारिस्थितिक प्रणालीके लेल महत्वपूर्ण जीव छै।